से बेटा नहीं मानी अपना हे फेर तू हमरा नहीं कह से बेटा बेटा नहीं चुप मानी। गए। हमर बेटा है, तोरे बेटा तू तोरी जन्मेला ना महीना तू ही पेट में रख ले नौ महीना पेट में रख ले तो ऐसा अभी घर वाली से खो ये, हम भाई, तो तू हे मुंह नहीं चला दो या तू मुंह तू दिन का पट्टी कोई गाने तो बेटी उरी तोरे बेटी उरा तो बुझला कि हमर बेटी सौ दिन के बेटी भौजी चुप रे घिसिया घिसिया मारो ते उ कथि लुनिर लगिया हो जाय छा तोरा छोड़ देबो चुप रे तो तोरे बेटी हमर बात तो कोई ना सुनला जे भैया के बतबेला हम दे गा तोर बहिन हो तोर खानदान तो बॉयफ्रेंड रखना हो ना बेटी देख भैया हो भैया हो तू अता सुतल छ के ओता मानियो? माई आ भौजी पहलवानी लड़ै हग फेर झगड़ा करे लगल हां झगड़ा कर जल्दी चलो ना हम रोकलिए नहीं रुके छले ग कथी एकरा आर के मन में गए एक रत्ती सुख चैन से सुतू नहीं दे चल तब देखी चल तब अरे तोरे खानदान हो तो उड़ रे हाय हाय संपर्क नहीं हो ये करल गई चुप दोचिया ही के बेटी दोचिया ही आ ए गए गए माय। तब पकड़ के कथि के छिरा छोड़ देबो बहू के कहि ने बहू के ई तो बहू के तो कह दी छी तो तू अपना मुंह में तो कनी ताला लगा हां हमरा कहबी ने चुप रहला बहू दामे रहतौ ए, दाही कही ए, के तोरा के मन सन सन करी होतिया ए हमरा कुछ नहीं कहे पहले अपन मत तार के जाके समझा बुझला कि ना मुंह कान फाड़ फाड़ देबो हम राक्षस नीचे हम मुंह से रे फाड़ भाई, छी हम कमा के खिबै छी कि तू हमरा कमा के खिबै छै कमा के मुंह खिबै फोड़ छौ दे तैसा कमा के खिबै छौ तैसा मदार के समझो तो मतार ले नहीं बजी है तो मदार हमरा लकला बजै हौ आइ तू कौन सा दादा के मार दे ए? हम कह दी छी हैं कौन के चबे के चबे अपन मतार के माये ल के रही है माये खिया तो पिया तो बुझला कि ना हो भगवान एकरा सबके लड़ाई झगड़ा देख के तो हमरा किछो नहीं फुराए तू सब लड़ खुमसा अब हम चलली घर से ले भैया जो ना ई सौतीन के बेटी हमर बेटा के नहीं जिया दे ना। मार दे जुआने में हम कला मारबो कि मारबी हे तू बूढ़ा में जा छ पालर दुइयो दिन पर क्या ना कल कोन मर्दावा मुंसा के देखबै छ कुदिला तो कूद जेबे लेकिन माय के कथी होते घरवाली तो काउर तो मर जेती कनैत कनैत एगो ठसकी बहिन है ओकरो बियाह शादी थोड़ी ई सब हम कथी सोचूं जब हमर कोई सुनबे नहीं करे तो हम दूसरा के केला सुनू जय भगवान ऐ मूर्ख किया तो अपन प्राण त्याग जा रहल छी बाबा ई दुनिया हमरा नर्क बुझा रहल है ताहि दुआरे ई दुनिया में हम जिय नहीं चाहै छी बाबा एकेटा बात आत्महत्या करनाइयो दुनिया के सबसे बड़का पाप छै बुझली ने आँय? पाप है हाँ ताहि दुआरे ई मोह माया वाला दुनिया के छोड़ सांसारिक दुनिया के छोड़ के चल भक्ति के दुनिया में चल तोरा सब किछु ठीक भऽ जेतौ चल तू हमर संगे चल हेतै बाबा चल तब हम तोरे संगे चलै छी चल देख बच्चा हाँ बाबा तोरा दीक्षा तऽ मिल गेलौ जी बाबा लेकिन आब तोरा परीक्षा के घड़ी आबि गेल छौ बाबा की करऽ पड़तै के लेल कहल जाओ ने तोरा सिंपल उपाय हौ किछु नहि करऽ पड़तौ तू अपन घर जो मायसँ आ तू अपन कनियासँ बाबा घरे वाला बात छोड़ दह हम घरे नहीं जब कह देने छियै तोरा ना पहिले बात सुन ले हाँ? घरे जाकऽ अपना मायसँ और अपन कनियासँ तू भिक्षा लऽ कऽ आ यदि तू भिक्षा आनऽमे सफल भऽ गेलै हाँ। तऽ बुझ जे तू परीक्षामे पास भऽ जेबा तू सिद्ध भऽ जेबा और संन्यास जीवन बिताबै के लागी तू तैयार भऽ जेबा बस ई तोहर परीक्षा छियौ तोरा विचार नहीं छौ तो तू नहीं जा सकै छी लेकिन ई जाकऽ घर से तू भिक्षा लऽ कऽ आ प्रमाणित कहि दे जे हम वास्तव में मोह माया के त्यागि सकै छी ठीक छै बाबा ताहिके लेल हम एकदम पूरा रेडी छी जाउ हम तऽ जो और बहुत जल्दी तू लकैया देखै छी तू लौट के आबै छी कि नहि आबै छी खुशी रह माटी के ई बनल शरीरिया माटी के ई बनल शरीरिया माटी में मिल जाई ए भाई हो केहू कुछ लेके नहीं जाई ए भाई हो केहू रुक कुछ भैया तो। लेके हाँ भाई कहिया ई जोगी के रूप धऽ लेलो भैया हो रे भाई पोठिया तू अखनी नहीं बुझबी भाई तू अखनी बच्चा छे रे बियाह शादी होतू ने तब जिंदगी में कते टेंशन और तनाव हुई है तकर बाद तोरा था चलतो अखनी तू नहीं बुझबी भाई बुझलिए अखनी हम यात्रा में जा रहल छी तो बाद में होती तो हम भेटबो भाई ए तऽ टेंशन रहती तऽ लोक जोगिए बनि जेतै आ सन्यासिए बनि जेतै सुन भाई तू बेसी नहीं बुझ तोरा समझ में नहीं है तो हम तोरा पहलिते बता देलियो ना हेतै हम बादमे तोरा भेटबो। जा बुआ जा। ल जाइ छी। आ बड़ चिंता बुझाय दुनू सास पुतोह के, कतऽ गेलै बेटा नहि गेलै। ताहि काल में झगड़ा दुनू करे छलै, कतऽ गेलै हमर भैया नहि गेल टेंशन में, कहलियै मारि दिए ग टेंशन दऽ दऽ के। आइए माय, एगो बात कहू तऽ। कथी कनिया? आन बेर अपना सब कतनो झोटा झोटबली करै छलियै तऽ कोनो मतलब नहि, एहि बेर अहाँके बेटा अभी तकली घरे नहि आयल, कतऽ गेलै? मामा घरे तऽ नहि चलि गेलै? से हमरा नहि बुझल छै, हमको तो नहि। से पुछलियै ने। दुनू मिल के और झगड़ा कर न, और करिहे झगड़ा, हम तऽ मारबो न अखनी ऐसी झापर चौखा। माय गे, एगो बात कहियो, तू तऽ मगरमच्छ छ, अपन बेटा के अपने खा ले छ, कोने छ ग? माय गे, देखै छ कनिया, देखै छ कर मुंह गेलै त सा। नीक बात कहै छी तऽ लगै छै। नीक बात। पहिले एले। भाई से ज्यादा एलै, कतऽ जेतै ओ? डिरिया कुछो ना मिल पाई। ए कुछो न एलै मिलत। अहाँके सुपुत्रा भैया। आहा हमें निकल चलाए भाई, मंजिल जाने कहाँ भेटाए। देवी भिक्षान देई, भिक्षान देई। है कनिया, जा कोनो भिखारी एलै, दऽ दऽ भीख। माइये। हाँ। अहाँके बेटा है भिक्षान मांगे वाला, देखियौ न। सही में माय गे, तो भैया हो। आय गे my गे, ई तो हमर बेटा है। गे my गे। गे माय, यही सब कथी है? अहाँ एहि सबमे नहि भिड़ू। आ नहि नहि नहि, हमरा मे नहि भिड़ू। अहाँ सब हमरा से दूर रहू, सब कोई दूर हटू। एना केना भागै छै भैया? चुप, बात ई सब छोड़ ना। बात बुझ सुन सुन सुनू पहिले, हम नहि केकरो बेटा छी, नहि केकरो घरवाला छी, नहि केकरो हम भाई छी। हम एकटा सन्यासी छी, आ ई दुनिया से हमरा मतलब नहि है कोनो चीज के। नहीं नहीं नहीं, ये देखिए, फिर हमरा धर्म भरोसा नहीं करू। लागी क्या ना करे गोर लगे जा। सुन, हम एकटा चीज नहीं नहीं रुकू, हम एकटा चीज के लागी मात्र एली गई दरबार पर कि हमरा अहाँ से भिक्षा दऽ दिअ, हम भिक्षा लऽ कऽ चलि जेबै। आई के घरे तऽ भिक्षा कतऽ से देबै? रे बेटा, ई सब खोल हटा, हम तोरा भिक्षा तिक्षा नहीं देबो, बुझलियै ना? सुन ना ने कनको जे दया छौगे हमरा पर मैया, द दे तू भिक्षा दान गे। सन्यासी बन एली तोरे दुआरिया, द देना भिक्षा दान गे। सुन न माय, हम एहि जे रुकऽ नहि आयल छियौ, तू सब हमरा भिक्षा देबे तऽ हम एहि जे रुकबो, नहि तऽ हम चलि जेबो। कथी ला तू एना करै से कह दे। आब हमरा देख, सुन, आब एहि माया मोह में हमरा नहीं रह के हो। ना करै छियै। से बात नहीं है माय, सुन, हम क्या दिन से भूखल छी बुझलिए, आ हमरा तू ई देबे तऽ हम अंजल करब, आ नहीं तऽ हम अपन भूखे प्यास से कतौ मरि जायब। रे बेटा, बुझलिए? पूरे घरे सब तोरे छौ। नहीं, पूरा पूरा घर हमर नहीं छौ, बस हमरा अन्न के लेल कुछो दऽ दे, हम ओकर भोजन बना के पाबि लेब, इतने हमरा आस है। तू मैं गाना तू सुन न माय, ले नहीं देबी तू सब कने धन्ना करबे तऽ हम जाइ छी ले। बेटा रुक न दै छियौ। कनि हटि के देह में नहीं रह भीरू। भैया, हम की केलियै? हम केना रहबै तोरा बिना हो? हमर भैया के हेतै? देखी बहिन, टेंशन नहीं ले, सब के के एक बेर दुनिया से विदा लिए पड़े है, कोई ककरो साथ लऽ के नहीं जाए है, बुझली बहिन? तऽ एहिके लेल तू टेंशन नहीं ले रति, हम कतौ भी रहबै तऽ बहुत आनंद जीवन जीबै। भौजी केना रहतै भैया? केना रहबै होतै? टेंशन नहीं करू। अभी ओ बात मान जाओ ने, गोर लगे। सुन न, ई सब मोह माया है और एहि माया मोह में हम नहीं पड़ऽ चाहै छियै, बुझलियै? ताहि दुआरे हमरा नहीं रोकू। हम सब केना रहबै? माता भिक्षान देही माता। गोर लगे छियै। माता आज्ञा दिअ। भैया। नहीं नहीं, अहाँ सब देह में नहीं भीड़ ना, बात बुझू ना। बहिन, एकरा पकड़ के राख। नहीं, एकरा एकरा पकड़ के राख। नहीं, एकरा तू एकरा पकड़, पकड़ न बुआ। अरे कोना जाय दिन के बाद कहियो झगड़ा नहीं करू, कहियो नहीं झगड़ा करबै। नहीं करू झगड़ा। गोर लगे छै अहाँके। बहिन, गमछा हुआ, गमछा लेने आता, कनी लेना बुआ, ल। कते निर्दय भए गेल। ल बहिन, गमछा। ये बेटा नहीं जो ना। अब हम एहि दुनिया के बात नहीं बुझ सकब, सब कोई हमरा माफ कर देब। छोड़ू ना, ई छोड़ू, ई छोड़ू।